चलो चलो, अपन परिचय दऽ देबै। हम वार्ड नंबर 29सँ जे छै से संतोष साहु हमर नाम भेल और पिता हमर स्वर्गीय कारी साहु। मुख्य पार्षदके लेल जे छै से हम चुनाव लड़ि रहल छी। राजनीतिमे आबैके की उद्देश्य यऽ अहाँके? राजनीतिमे आबैके मुख्य उद्देश्य ई यऽ जे आइ काल्हिके राजनीतिमे युवाके जरूरत छै। अगर युवा एतै तऽ राजनीतिमे बदलाव हेतै आओर बदलाव हेतै तऽ विकास हेतै। अगर जनता जनादेश दै छै तऽ सबसँ पहिल काज अपना क्षेत्रमे की करऽ चाहबै? अगर जनता जनादेश दै छै तऽ सबसँ पहिले जे छै से हम अपना क्षेत्रमे शिक्षा आओर स्वास्थ्यपर जे छै से काम करब। भ्रष्टाचारी जे एते बढ़ि रहल छै ताहि पर अहाँके की कहनाम यऽ? भ्रष्टाचारी जखने युवा एतै जे छै से तऽ भ्रष्टाचारी पर जे छै से लगाम लगतै। आप जिला अध्यक्ष हैं और सांगठनिक रूप से चुनाव लड़ रहे हैं, तो क्या उद्देश्य है आपका? देखियौ, मिथिला स्टूडेंट यूनियन लगातार मिथिलावादके आवाजके बुलंद करऽके लेल युवा नेतृत्वके विकल्प देलकैए, जेनाकि पिछला पंचायत चुनावमे देखने रहियै, इएह बेनीपुरके धरतीसँ एक से एक धन्ना सेठ ठाढ़ रहै, ओहि तमाम धन्ना सेठके पटकनी दैत नौजवान बेटा सब जीतके परचम लहरेने रहै। आइ ओही तमाम प्रशासनिक खिंचातनी, राजनीतिक खिंचातनीके विपक्षमे एकटा मजबूत युवा नेतृत्वके मिथिला स्टूडेंट यूनियन नगर परिषदमे उतारलकैए। मुख्य पार्षदके प्रत्याशीके रूपमे हमर सबके संतोष साहू जी बनला हँ और आन आन तमाम वार्डमे सेहो तमाम हमर सबके अपन सांगठनिक कार्यकर्ता पदाधिकारी जे छै से अपन दावेदारी रखला।